नमस्कार, जय सियाराम। आर अपना चैनलपर सभगोटाके स्वागत करै छी। आर एकटा खिस्सा सुनबै छी कनिटाके। सियार जे बड़ चलाक होइ छै तकर मनुष्यो कते बड़ चलाक होइ तऽ होइते छथि। तऽ एकटा गाँवमे रहै, बड़ सियार रहै बसबारिमे। तऽ कुकुर भू भू बड़ ओकरापर करैत रहै छै सियारपर। तऽ एक दिन सियार तऽ बड़ होशियार होइए, तऽ कहलकै कुकुरके कि जे अहाँ हमरासँ दोस्ती करब। ओ सोचलक कि जे हम कुकुरसँ जे दोस्ती कऽ लेब तऽ आब हमरा नहि नेङ्गरायत, तहन हमरा कतहु अपन जायत जे मोन हैत से गाँवमे करब। तऽ गीदड़ सन चलाक तऽ नहि केओ होइए। तऽ दुनू गीदड़ आर अथी कुकुरमे दोस्ती भऽ गेलै। तऽ कहलकै कि जे दुनू हमसभ खेती करब तऽ आधा आधा हमसभ बाँटब। आब बड्ड इम्हर उम्हर बौएलहुँ, आब नहि बौआएब, हमहूँसभ अपन खटि कऽ खायब। तऽ कुकुरोके नीक लगलै, सियार ठकि लेलकै ओकरा। तऽ दुनू अपन जौके खेती केलक तऽ कहूँ वनमे जा कऽ तऽ जौ भेलै बड्ड। आब सियार तऽ बड्ड चलाक रहए, सोचलक कि जे आब तऽ आधा आधा मेहनत दुनू आदमी केलहुँ हँ, तऽ आधा आधा जे बँटायत तऽ हमरा आधे हैत। तऽ ई कुकुरके तऽ आब बुड़बक बना कऽ बेवकूफ बना कऽ भगाबी, हमर काज तऽ आब भऽ गेल। तऽ दू ठाम लगेलै, एक ठाम जौ आ एक ठाम भुस्सा। तऽ कुकुर कहलकै जे आधा जौ, आधा आधा जौ लगाउ, आधा आधा भुस्सा लगाउ। कहलक नहि, हमसभ तऽ एके छी, दुनू दोस्त छी, तऽ कोनो हर्जा थोड़े छै जे अलग कऽ करब, खाली भुस्सा अलग कऽ देलियै। एक भुस्सो लेब कोनो आदमी तैयो नहि घाटा हैत, अन्न लेब तैयो नहि हैत, हमसभ तऽ एकेमे खायब पीब रहब। तऽ कुकुरके चकमा दऽ देलकै, कहलकै ठीक छै। तऽ कहलकै कि जे अथी भुस्सा लेबै तू तऽ जौ लेब हम, आ जौ लेब हम तऽ भुस्सा लिहे तू। तऽ आब तऽ कुकुरके कनि समझमे नहि अयलै। तकर फेर ओकरा दू तीन बेर कहलकै जे फेर एक बेर कहू। फेर कहलकै भुस्सा लेबै तू तऽ जौ लेब हम, आ जौ लेब हम तऽ भुस्सा लेबै तू। तऽ ओ तऽ कहलक जे ई तऽ सभमे अपने फायदा सोचैए। तखन ओकरा कुकुरके समझमे अयलै। तऽ सियारके खूब नेङ्गरा नेङ्गरा कऽ मारि कऽ गाँवसँ भगा देलक। तऽ तहिना किछु लोको अहिना होइ छथिन चलाक। पहिने तऽ बड्ड चलाकी कऽ कऽ अपन अपन अथी तिजोरी भरै छथिन, तऽ जखन लोकके साधारण से सज्जन मनुष्यके जखन समझमे अबै छै तऽ हुनको उएह गति होइ छै सियारेवला। तऽ सुनै जाउ। जय सियाराम।